की हाल चाल छै यौ मिथिलावासी सब? आशा करै छी अहाँ सब नीके जकाँ हैब। हमहूँ एतऽ बड़ा नीकसँ छी। तऽ चलू आजुक ब्लॉगक माध्यमसँ घुमाबी हम अहाँ सबके अपन गाम खराजपुर के दुर्गा पूजा। श्री श्री 108 बासंती चैती दुर्गा पूजा समिति के तत्वाधान में ई विगत 8 वर्ष से हमरा गाम में एहि दुर्गा पूजा के मनोरम्य दृश्य के छटा लागि रहल अछि। तऽ हमरा आशा नहीं पूर्ण विश्वास अछि जे जतऽ तक ई वीडियो पहुँच पाबि रहल अछि समस्त दर्शनार्थी के नीक लागत। तऽ चलू आइ माधव राय भैया जी के सुंदर सन और कर्णप्रिय स्वर के साथ घुमाबी हम अपन गामक दुर्गा पूजा। और देखियो बड़ा ही मनोरम्य और भाव विभोर छटा के साथ एहि दुर्गा पूजा के दृश्य के वर्णन नहीं कैल जा सकैत अछि, ततेक नीक और मनोरम्य दृश्य लागि रहल अछि। बौआ तू कही कब बजा ले गे माँ। हम तोहर संतान दुलरुआ तखन कोना रहबौ असगरुआ। संगहि संध्या काल सँ श्रीमान निशी चौहान जी के सानिध्य में श्री राम कथा के आयोजन सेहो कैल जाइत अछि, जाहिमे माता एवं बहिन सब विभोर भऽ भाग लै छथि और पुण्यक भागी बनै छथि। अपना कर्जा सो हमरा सटल गे माँ, अपना कर्जा सो हमरा सटल गे माँ। एक बेर बौआ तू कही कब बजा ले गे माँ, एक बेर बौआ तू कही कब बजा ले गे माँ, एक बेर बौआ तू कही कब बजा ले गे माँ। और जो वीडियो नीक लागे तो अपने से आशा और ई पूर्ण विश्वास जो अगर मन हुए तो एक बेर चंदन सांडिल्या पेज के फॉलो कर ली।